सुनै लए तैयार छी तऽ छियै तैयो कही ने कथी कहै छियै। भी ना दूर तुम होना। गई तोर ओठ देखलियो लाले लाल तऽ हमरा अपने दूर होय ला मन नहीं करे, बुझली कि नहीं? लेकिन तू छी किया आय, तू छी किया? तो पर पूरा रूप देखा ने केहन लगे छा देखे ला, गोर छा कि कारी छा, मतलब ओठ तऽ लाले हो, पूरा देह देखा ने केहन छा तू। मेरे बाबू सोना कभी ना दूर तुम होना। ए ओकरा कहै छियै? हम कहलियै हमरा कहै छियै, उधर हम टकला बनल छियै कि टकला, तऽ हम कहलियै हम टकला बनल छियै तऽ हमरा पसन्द कऽ लेली भाई कि उधर हम कहै छियै हमरा कहै छियै। आ जब ओकरे कहै के छलो ग तऽ स्प्रिंग बते बड़का ओठ केला देखा देली ग लाल कऽ कऽ, आँय लोहा के हमरा सबके छोड़ि देला ग। जी दोस्त अपने सब केना छै तऽ फेर से लऽ कऽ चलि एलियै अपने सबके मांग पर लऽ कऽ खुशी यादव के रोस्ट वीडियो। तऽ चलू खुशी यादव के रोस्ट वीडियो शुरू करै छी। अहाँ सब हमरा देख कऽ नहि छोड़ि देबै वीडियो देखला जे हम टकला छी, एकर मतलब ई नहि छै हम रोस्ट वीडियो नहि करबै, अखन पूरा वीडियो बाकी है तऽ अहाँ सब कनि पूरा वीडियो के देख दिअ। और हाँ ई चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै तऽ कनि सब्सक्राइब कऽ के बेल आइकन घंटी में टच कर दियो किया, आ वीडियो के लाइक कर दियो और बेल आइकन घंटी के टच करिए देबै। और वीडियो नीक लगत तऽ कमेंट करके बतायब। आ खुशी यादव जी अहूँ वीडियो देखै छियै तऽ देख कऽ माइंड नहि करब, कैला कि मजाके के लिए बनबै छियै। और खुशी यादव के फैन सब जते देखै छियै प्लीज सीरियस नहि लेब और ई वीडियो के कनि अपना साथी सब लग शेयर कर देब। तऽ चलू आइ के वीडियो स्टार्ट करै छियै। धक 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 दिल धड़का के प्यार का सा रोग लगा के हमारी जान लोगे क्या, हमारी जान लोगे क्या, हमारी जान लोगे क्या, हमारी जान लोगे क्या। गई तोहर जान नहीं तोहर प्राणो ल लेबो, बुझली कि नहीं? तोहर जान नहीं तोहर प्राणो ल लेबो। कहियो तोरा कुछो करबे नहीं केलियो तो तोहर जान केना के ल लेलियो? आँय तोहर जान केना के ल लेलियो? अंदर पेंट सफा कऽ के पिन्हबे नहीं करिया, हमारी जान लूंगी क्या, हमारी जान लूंगी क्या करिया। के गोदी में साखीन तनियो रहै छै, बाप के गोदी में साखीन तनियो रहै छै। आय तो बाप के गोदी में कथी ला नहीं रहे गे? आय बाप के गोदी में कथी ला नहीं रहे? कही ना गे भोसड़ी वाली, कही ना कते खुशा मत करबै छा, कही ना। देवरे के हमर बेटी पापा कहै छै, पापा कहै छै। अच्छा देवरे के तोहर बेटी पापा कहै हो तऽ पापा नहीं कहते तऽ कथी कहते? दादा। आय हेते पापा कहते दादा। हम नहीं देखने छियौ जहिया जे तोहर सिया चलि गेल छलो दिल्ली तऽ तोरा ये साग लऽ कऽ आयल छलियौ, तू कहने छली साग कनि दऽ जाय लए खाय लए नहि, तऽ साग लऽ कऽ जे आयल छलियौ तऽ गेट लगा कऽ आ तू आ तोहर देवर कथी करै छली? खिड़की दऽ कऽ देखने छौ कि नहि देखने छौ हम? आँय खिड़की दऽ कऽ नहि देखने छौ? आ हमरा साथमे वीडियो रिकॉर्ड कयल है, बुझली कि नहि? अखन धऽ देबै ओहिपर तऽ पूरे पब्लिक देख लेतौ, बुझली कि नहि? उधर इज्जत बचा दै छियौ तऽ अपन बेटीके समझा कऽ राख, बुझलियै? तऽ चढ़लै जहिया से शीतलहरी बड़ा नीक लागै छै। अच्छा जहिया से शीतलहरी चढ़ि गेलै तहिया से तोरा बड़ नीक लगे है? आँय बड़ नीक लगे है? ए बुझि गेलियै, बुझि गेलियै, कैला कि तोरा घरे बहुते अंदर पेंट हो नहि तऽ अंदरे पेंट में तू हगैत हेबी फेंकैत हेबी। दोसर आदमी तऽ टॉयलेटो में जाइ टॉयलेट कर तऽ टॉयलेट एते ठरल रहे है से हगाइतो नहीं रहे, बुझली कि नहि? कते गोरा खेत में कोबी रोपे है तऽ शीतलहरी से कोबी नहीं फूट सके है, बुझली कि नहि? आ तोरा बड़ नीक लगे है? आँय सब आदमी के नहीं नीक लगे आ तोरा बड़ नीक लगे है? बुझि गेलियै, अंदरे पेंट में हग हग फेंकैत हेबी, बुझलियौ। घी पियै छी कम्बल तर में, मौगी अनले हे तू अपन घर में। आँय घर में नहीं अनबै तऽ खेत के खोपड़ी में अनबै? आँय घर में नहीं अनबै तऽ खेत के खोपड़ी में अनबै? आँय देने रहिया रे मजा भरि तोरा के बाजा, देने रहिया रे मजा भरि तोरा के बाजा, छोड़ हमरा के दूर गेलही। हमर बात जे तू नहीं मानबी तऽ दूर नहीं महा दूर चलि जेबो, बुझली कि नहीं? हमर बात नहीं मानबी तऽ दूर नहीं महा दूर चलि जेबो। हमरा घर में हमर बात नहीं माने है तऽ हम टॉयलेट में झाड़ा फिरनाइ छोड़ कऽ चौरी में जाइ छै झाड़ा फिरै लए, आ तू कथी छी? कनिया के गोदी में झूल गेलही, पहले बेर दलियो से भूल गेलही। कनिया के गोदी में झूल गेलही, पहले बेर दलियो से भूल गेलही। तऽ भूलबो नहि तऽ कथी करबो से कहतऽ आँय? भूलबो नहि तऽ कथी करबो से कह न आँय? तोरा हम तहिये कहलियो ले ठीके है, हम तोरे से बियाह कर लेबो। चल टॉयलेट सफा करिए सब दिना, 55,000 के महीना देतो। दोसर गोरा के टॉयलेट सफा करबी तऽ 55,000 के महीना देतो, तऽ दुनू गोरा कमा कमा के खाइत रहब। आ तू गेला गीत गबैला, गीत गबै छी तऽ 50,000 के महीना कमाइ छी, आ टॉयलेट सफा करती तऽ 55,000 के कमै छी। 5,000 रुपया बेसी पड़तै ने महीना में आँय? 5,000 रुपया बेसी कमैती महीना में, आ गेला गीत गबैला तऽ 85,000 कमै छै, आ टॉयलेट सफा करती तऽ 55,000 के महीना कमैती। आ से काम तू केलही नहि, दोसर गोरा टॉयलेट सफा करऽ लगलै तऽ ओकरा 55,000 के महीना दिअ लगलै, तऽ हम अपन ओकरे जरे बियाह कऽ लेलियै आँय? तोरा नहि भूलबा। पता रहै देबही तू धोखा, बदल जेबही मौसम के झोंका। खुशी के सब खुशी लूट लेलही, हवा के तू बन के झोंका। हे हवा के झोंका नहि, हम बड़का बिहार छियै बिहार। आम के सीजन में जते मजर जे झड़ि जाओ ने, जमा हमही झाड़ि दै छियै बिहार बनि कऽ। डिबिया बर केतनो खोज भी रे, नहीं हमरा एहन बहु पैबही रे। हे तोरा जकाँ चाहबो नहि करी हमरा, बुझली कि ने? दूगो धिया पुता छी जन्मा लेने, आ हमरा कहै छी हमरा जेहन बहु नहि पोबी। हमरा चाहबो नहि करी तोरा जकाँ, बुझलियै? तऽ बस आइ के लेल एतबे रह दियौ, मिलै छी नेक्स्ट वीडियो में। अगर अहाँ सबके वीडियो नीक लगल तऽ वीडियो के लाइक कर देबै, और कथी चैनल के सब्सक्राइब कर देबै, बेल आइकन घंटी में सेहो दबा देबै, ताकि कोनो वीडियो अपलोड करबै तऽ अहाँ तक पहुंच जाए। और वीडियो केना लगल कमेंट कऽ के जरूर बतायब, ठीक है? तऽ चलू मिलै छी नेक्स्ट वीडियो में। और एकटा बात बता दै छी, ई वीडियो के कनि अपना साथी सब लग शेयर कर देबै, कि फेसबुक और व्हाट्सएप पर हर जगह जगह शेयर कऽ नहि दियौ। शेयर करला कोनो ढौआ नहि ने लगे है आँय? कनि शेयर कऽ के हमर हेल्प कऽ दियौ। तऽ चलू मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल सबके बाय।